के मेहंदी छुटला ना हम चुप करब घर में कीर्तन बनब ले धर धर जा आ ये निया बतबै छी आ आ सुन घुंघटा में से जे भूख सन ताकै छी जो जरना काट के लाग जो सौ तीन कहीं के जरना काट के लाग तो ससुरवा बढ़िया से हमरा हाथ के अभी मेहंदी छुटलै ना आ ई सब हमरा से लकड़ी कटवाबैया। जेना ननद करे ओना तऽ ओकरा जोरे हमहूँ करबै, एनाहिए नहि छोड़ि देबै ओकरा। हमरा हाथ के मेहंदी छुटबो नहि करला, अभी से हमरा लकड़ी कटवावे ला भेज देलै कान। देखा देखा के सुकुमार के, सुकुमार के सब दिन कहीं के तोरा रोग नहीं हो कंठी लागे, ये रोग नहीं हो जाना काटे के गई हैं? लोलना बजबे ला रोग हो कौन अकिल हो बुद्धि हो तोरा जानना नहीं काटे हुई हो कौन बने के बनला सौ तीन कहीं के धोती देखा देखा तो मैं लूरी के गे जे मैं बाप पैदा क के कहाँ छोड़ देलको गे, जे अकिल बुद्धि नहीं सिखेलको धोती कहीं के पेट पुत्ती के बेटी। रखै पर जे नाही लोलना भूख संता के छी ते नाही सीख न त ससार के हम पसार देबो तोरा। दीदी केना करे छथिन, अभी मेहदियो न छुटला, एना करे छी हमरा जोरे। जे सब तीन की बजली हे, की बजली अभी के हम काट के धऽ देबो जिंदा में दफना देबो, भतारो ने काम देतू आ नहीं सरत हुआ बाप। चल तोरा गैस पर देबो खाना बनेला। तू दे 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 माथा पर धर ना, धर माथा पर, बाप ये तो माथा पर लऽ दे लगे बाप जी के तो सब तीन कहीं के चल ये अन्य आने की ताकत छी की। ये छौ। हम की की? की दशा करै छी? तू चुप नहि रह, जब तोरा कहै छियै। अभी कोनो बात भेलै, तू बसो नहि देबही कनिया के, एते कहीं तंग केलकै हन, नया नया कनिया छै। हाँ। एखन ओकरा हाथक मेहदियो नहि छुटलै हन ठीक। तऽ छूटो नहि छूटो, तोरा की लागै है कि हम नव कनिया के माथा पर चढ़ा के नाच करैये की? जे तू बुझ आँय? ले, जे हम जेहने तू तमाशा हमर देखिए, तू जीभ बंद कऽ के रह, न तऽ जीभ पकड़ के हम घीच लेबा, जे कहि देलियै हम। बापो के जीभ। हाँ, बाप बाप जकाँ कहलकै नहि तऽ कहत। पुतोहुओ के तऽ ओकरो तऽ हम बापे नहि भेलियै गे। अब कह तू जेहने बेटी तेहने ओहो हमर बेटी। एतेक जे तू तंग करबिही कनिया के, कहो घर में बैस सकतै? बौआ से नहि गाम पर में छै आ तू एतेक परेशान कऽ रहलियन ओकरा। अरे बौआ के की हुकुम चलतै? बौआ के हम अंगुरी पर नचेबै, जे कहबै से करतै, डर से छुल छुल। आ बौआ आ दाइ आ उहो सरद हुआ कते लेट के रहा कर आ ये तऽ मुड़ी मचरा, तऽ ओकरो हम बतबै छी केहन बेटी के पैदा कऽ के सोचलकै कि केकरो कपार में साटि दिहन भोगतै उ। रे सरद हुआ तू केना सोच लेली हम छमकी छियो छमकी, हम एक एक बात के तोरा हम बदला ले। अगे तऽ सोमदी के सेहो फोन कऽ देलही? किया नहि, समझी से तोरा डर होइया हमरा नहि। कह ई एखन कहलकै दू दिन ने के कह। आयल कनिया आ तखन हुनको तू फोन कऽ देलहुँ। घर में नया बसै में कनिक समय लगै छै, धिया पुता के मने हमरा परिवार में मेंटन होय में ओकरा मिलऽ में समय लगतै आ तू तुरत्ते में ओकरा की कहै छै? ताबेदारी जे कर छहक मिलऽ में हम जेना सिखेलियै ओकरा उ केना किया नहि रहलै, उ किया उ दादी के सामने में भूख सन ताकलै? जे कनि समय लगतै किया ताकलै ओकरा? ये धक के ताकलकै हम भूख सन, ओकर एक एक बात के ओकर बदला हम लेबै। ए चल ना बुआ रे, भेलौ जल्दी। तोरा? कहाँ जेबा? ए गाय के मारे जा जा है रे। कहाँ हो? ए नहिरा गेले ना। मारे कोन घर में बियाह कऽ लेल हन तू? हैं? चल आ जा। नहिरा ले ठीक चले, ससुराल गेले हन के सब मारे है के, सब मारे पीटे जा जा है। बाप ठीके रे रहे बाप। है लेकिन समझावे पड़ता ना। हां जा छियै हम समझावे ला, की करियै हम, केना की है चल देखै छी। हम त अपने रहै छी जे है से बौआ के जे है काम धंधा में। हां आ ई सब अलगे रामा खोटाला करे हकन, की करत नहीं करत हमरा कुछ समझ में नहीं आ रहल हन। तो चल न रे, हमारे जा जा है कि की करे है नहीं करे है, कि घी के तौला उझल देलकै ओइला होय है की होय है नहीं होय है। चल न आब देखे छियै। हां चल चल जल्दी चल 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 चल। अयो आब गेलियै, यो सब ई हुआ ककी रास्ता नहीं भेल, की समाचार? ठीक है ठीक है, बढ़िया छै। आउ आउ बैसू बैसू बैसू, आउ आउ ऊपर में बैठू बैठू, आउ बौआ अहूँ बैठू। ऊपर में की बैठतै? आय नीचा में बैठू, नीचा में बैठू। कुर्सी नै कोनो देलकै हम दहेज में, ऊपर में बैठते। बैठू नीचा में बैठू। अहाँ का छड़ पर जा छी, बताउ बैठू नीचा में। आ की सब भेलै हमरा? कनी शांत रहने कुटुम, तू चुप पे रह। बेल केहन है यो समेत नहीं समझाबै छी, बुझाबै छियै समझ के की सपोर्ट लै छी कर। है त हम त के ख्याल रखू। केहन है अहाँ के बेटी? केहन है? नीक के है, ठीक के है? अच्छा की भेलै नहीं भेलै से कहू हमरा। पहिले बैठब तब ना कहब कि खाने खाने कहब। ठीक है बैठ जाओ बौआ नीचे में बैठ। एहि पर एहि पर एहि पर बैठ ना जरूरी है कह। एहि पर कोनो दहेज में ना लोक सब देखै छै, लोक सब लोक देखतै भन बेचत होतै छथिन ने। ना ना नहीं जरूरी है। बैठ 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 हम कतौ बैठू? हमहूँ तहन तऽ नीचे में बैठऽ पड़त हमरो। की कहू सर, हम तऽ हमहूँ नीचे में हिनके सब संगे बैठू। तू तबेदारी करबा तऽ तोरो झाँकि के भगवान घर है। ई ई उचित शोभा देतै? अब कहू समझ समझ सुनू बैसियो दियौ ना, समझ बातचीत करै छियै। अहाँ मुँह बंद केने रहब कि नहि? लव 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 मुँह में लवरी मौगी जकाँ करै छै। अरे एलियै कोन बात से पहिले जानऽ चाहै छै कि नहि? बाबू गोर लागै छी। देखा देखा बेशर्मी बेहाया निर्लज्जी के अभी के ना बाप के सामने में अढ़ाई हाथ के बाबू करे लाइल। एना ही जजत के रहा तो हम एते त नहीं बेइज्जत करतिए रहा। अरे होलै की 2 दिन एला नहीं होलै, नया कन्या केना नया नोकता रहै है कन। अहाँ सब बेटी के जन्म क के पैदा क के छोड़ देलियै की? अकिल बुद्धि नहीं सिखेले संस्कार में, कोन संस्कार में? दीदी दीदी ये एना नहीं बोलथिन, हमरा विदा कर देथिन बाबूजी। बेशर्मी कहीं के तू चुप पे रह। देखियो बौआ कहली कि ये ले हमर एगो दादी दाई माई सब मुँह देखै ला, एकरा हम सिखाम करे कि नया नोकता रहे कन, एकरा अकिल बुद्धि नहीं होते। ई की केलकै? एकरा हम ओते बढ़िया से पढ़ा देली, ई दादी के सामने में भूख सना ताक देलकै, आँख खोल देलकै। आ दादी के हार्ट के बीमारी है, दादी के एकदम परसन गिर। दीदी दादी पूरा गांव में ढूंढोरा पीट देलकै। अभी तक जना बुझा न्यूज छपा है तेना जनी जाय छमकी के पुतहु एहन है, छमकी के भौजाई एहन है, त फलना के बुझियौ हियां जे रहतै त भूख से ताकि देलकै त की भ गेलै? आँय अभी जे तकलकै त आगे की करतै? की भेल ताकिए देलियै त हमरा ना बाबूजी आयल छै विदा कर दियौ ना। विदागरी करथिन ना त हम 112 के फोन करके 3 छड़ के भीतर में कर दियौ। दाय जो दाय ये दाय माई साहब देखियौ 2 दिन एला न होला ई नव कन्या मौगी के देखा दियौ। ये कइला अहाँ सब एते चिचिया हल्ला करै छी? देखि त ये भौजी ये देख सोनिया सोनिया मौगी के बोली सुने पहिले त सुने छलै कि भूख सन तकबे करियै, आब देखियौ लोल ना बजबै। सुनियौ ना कथी कहै है। ए कन्या ई बात ठीक नहीं भेल, बोलिए की नहीं? बेसी ना बोलू ना त 112 के फोन करके पूरा खानदान के 3 भीतर में कर बाप के सामने में ससाई देबो हमर। लोक जे है कहन अंग कतो पड़ोस में पूरा झगड़ा है खानदाने के धरवा देम। लोक चुप रह गे दाय गे बाप रे। लोक देखलियै जेहने दुख अहाँ सब अपने में मरू। जो दाय जो दाय समझाइयौ ना, बेइज्जत करू ना बाजे खसुआ ओकर बाप के सरद कहै त छियै। कनी आरामे से ना बजबै, आ एते के कहीं बोलल जाय। सुनथिन ना हां ई जे एलखिन हन हां हिनकर बेटी रह पूरा गांव में शोर हल्ला भ गेल है। बुलखिन कि नहीं जे उ दादी जे आयल छलखिन भक दिना ताकि देलकै, डनिया जाके ताकलकै, बुढ़िया खाट से मरे लगल छलै। बुझलियै कि नहीं? ताकिए देलक त की हो गेल? आंख त ताकते नै त कथी करते? कनिया के देखै ला आबै त लोक केना के थाकै है, आंख बंद केने रहै है। ये सौतीन बोर्ड आर पर देखै छियै एनएच पर लागल नजर हटी आ दुर्घटना घटी। की बुझलियै? के कम से कम त मुंह के त बंद कर। आ देखलही तोहर तोरे बुधिया सिखायल बेइज्जत सब ई छियौ। अभी तोरे तो हम सिखायल तोरे सब सरदुआ बाप बदमाशी छियौ। तने हम हाँ, हमरा आब पर नहीं आके एक सौ घर बारह के नाम लै छौ हैं। सबके पकड़ा के जेल भेज देतौ तहन जनिहे तू हम्म, हमरा तू तो एक बूढ़ सौ में- बारह वाला से हम नहीं हाँ। डरे वाला छी नहीं तो ई बुढ़ारी में हाँ। हमरा खिचड़ी खुएबा ने तू तू आ खिचड़ी तोहर खा इएह चाहे काज छौ, चोखा हम खा की ए, कहब? चमकी हाँ हम कहले की की एकरा केनाहितो ई मामला के समेट लियै, नहि तऽ फेर कुछ भऽ जायत तऽ दिक्कत भऽ जायत, बुझलियै? सब आदमी चलि जायब अंदर। अहाँ सुनू ना, गार्जियन छी, अहाँके बेटी गार्जियन है। ठीके कहलियै। अरे हम तऽ कहलियै कि मौगी डरा के रहतै, बुझलियै? लेकिन मौगी पहिले से ही कन चप भर कल्ला के जोर है, बुझलियै कि नहि? ताहि दुआरे जे है कनि एकरा है तब की करबै, एकरा जे है कनि समझा बुझा के रखू, नहि तऽ फेर किछु भऽ जायत, 112 आयत, हाँ। सबके अंदर करवा देत, बुझलियै? ठीके एकरा कहियौ, चलू। एकरा बाप हम कहियै। हाँ। सुनै छथिन की कहलियन? हाँ, की कहै छी? कहलियन हाँ। जे सबके घर में नहिते हुए झगड़ा लगा, बुझलखिन कि नहि? आ बेटियो के कनि समझाथिन, कल्ला के जे जोर है। हाँ। तऽ मानि लिअ आब तऽ गाँव में छलै तऽ कुछो करै छलै बेचारी, आ बियाह शादी भेलै, दान दहेज भऽ गेलै, सब कुछ भेलै। हाँ। आब कम से कम अपना घर में तऽ जे है परिवार में ठीक से रहतै ने, कनि दुख होइ कनि सुख होइ, की बोलिए, अपन परिवार में रहो आ कनि बेटी के समझा के रख। आ एक बात इहो समझ लिअ, जते बियाह में खर्चा भेलै हन ओहिसे ज्यादा पढ़ाई में ओकरा खर्चा कलिए हन, बुझलियै? तऽ जे है ओ अपने पढ़ल लिखल चलाक है, ओ हम छोड़ि दै छी, हम ओ तैयो- अपने जे है चलतै, समझ गेलियै? कनि बुझा देबै, नहि बुझलियै? बुड़बक नहि है कोनो, पढ़ैने छियै रुपैआ खर्चा कऽ के, हम बुझलियै? हम तऽ पड़ोसी छियै, बुझलियै? ताहि दुआरे जे है धिया पुता हाँ, तऽ- धिया पुता में समझ लड़ि गेलै ठीक तऽ ओकरा है, की तब हम करबै? जा रहल छी। नहीं नहीं, अयो रुकू ने, समझा कम से बुझा कम देबै। चाह पानी सब खा लेब। नहि नहि, भऽ गेल, हम जा रहल छी। अरे अयो जा, अयो अरे तोरी के। अयो अयो खा पी लेब तऽ जायब यौ। नहि यौ। अरे बाबूजी अयो सुनी ना। यौ, यौ भोजन कऽ लेब तऽ जायब यौ। अयो यौ भोजन कऽ लेब तऽ जायब। देखी अरे देखलियै? बाबूजी कैला पिता के चल गेली, बसिया भात खाइते चल ना जाओ। हमरा बाबू बसिया भात खाला नहीं बैठल है, कान काम में निकल देखलियै? सुनू ना, अरे भौजी जे कुछ होले से भूल जाओ की, बुझलियै? आ दुनू ननद भौजाई मिलजुल कर रहब की। हाय हटू, हम नहीं रहे छी मिलजुल के, हमर बाप के बेइज्जत करके भगा देली कन। बेसी दुख देम ना तऽ 112 के फोन कर देम देखी, आ देखी, सबके तीन छड़ के भीतर में कर देम। ये सुनिए, चमकी जे कहै है, बुझलियै? तऽ हम सब जे है पड़ोसी पर से केला पहुँच आब तऽ हमरो कुछ भऽ जायत, हमरो से तऽ मारि सुनू ना जायत। भौजी, अरे मना लै छियै। हैया भौजी सुनू ना, ई भचर भचर कऽ कऽ घरके बर्बाद करऽ चाहिए। हमर बेटी जे जेना करै छलै हन, आब देखलियै पुतोहु तऽ तेहन पढ़ल लिखल छै जे ओ तऽ अपन कानून देखा देलकै। हे समाज, अहूँ सब अपना परिवारमे यदि लड़का बच्चाके परिवारके पुतोहुके यदि नीकसँ राखैके हुए तऽ ई मुँह मुँह जे छै एकरा कमसँ कम एहि परमे ब्रेक मारब, आ नहि तऽ इएह दशा जे हमरा घरमे होइ छै से अहूँ सबके हैत।